एक के बाद एक जे छै से बयान आबि रहल छै। भऽ सकै छै एक बेर एक्सीडेंटल मानि लेलहुँ जे एक्सीडेंटली कोनो चीज निकलि गेलै, लेकिन चंद्रशेखर जी लगातार जे छै से टारगेट कऽ रहल छथिन एक के बाद एक, दोसर बेर, तेसर बेर। तऽ हमरा लगैए जे एहि तमाम चीज पर तेजस्वी जीके चुप्पी, नीतीश कुमार जीके चुप्पी कतहु ने कतहु जे छै से हुनका एहि लेल प्रोजेक्ट कयल जा रहल छनि जे अहाँके हम इएह टा दुआरे अनने छी आओर अहाँके ई काज अइ जे अहाँ मतलब स्लॉग ओवरमे दू चारिटा छक्का चौका मारि कऽ जे छै से माहौल बना दियौ। देखू, ई सब छथि वोटके सौदागर, और चाहे नीतीश जी छठ करत या तेजस्वी जी के बाबूजी मंदिर मंदिर घूमत, लेकिन हिंदू के केना बाँटि करके हिंदू के खत्म करल जाय एकर वो इंतजाम कयने छथि। ओ सोचै छथि कि हम फल्लाँके करि लेबै आ मियाँके जोड़ि लेबै तो हम फेर जीत जेबै, लेकिन जिस समय हिंदूके सौ टकरेतै तो हिंदू सनातन राम और परशुराम दोनों को पूजता है। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। एखन हमरा संगे गिरिराज सिंह जी छथि, केंद्रीय मंत्री, और झंझारपुर आयल छथि। अमित शाह जी के जे काल्हि खनी रैली एहिठाम होयवला छनि ताहिसँ पूर्व ई सब एहिठाम पहुँच चुकल छथि। गिरिराज बाबू, की एकरा सीधा सीधा ई कहल जाय जे एहिठामसँ अहाँ सब चुनाव प्रचार के शंखनाद कऽ रहल छी 24 के? देखो, ऐसे तो गृह मंत्री जी आबि रहल छथि प्रवास कार्यक्रम में, लेकिन जो हालात देश के बन गेल हैं ओकरा में तो कुछ न कुछ आह्वान करबे न करेंगे। और अहाँ सबके कहै छी, मिथिला सीता से लेकर के विद्यापति की भूमि है, और इस सीता से लेके विद्यापति किसी एक जात के नहीं छै, संपूर्ण मिथिला के छै। इस मिथिला की धरती जो पावन धरती छै, धर्म के धरती छै, सनातन धर्म को खत्म करै ले ई सब अब तो लालुओ जी ओकरा में आबि गेला, नीतीशो जी आबि गेला। अब जब रामायणे के कहि देता उनकर मंत्री के साइनाइड छै, तकर मतलब हमसब रामायण पढ़ब तऽ हमर मृत्यु भऽ जायत। आबि रहल छी एहि बयान पर। लगातार जे छै से चंद्रशेखर के द्वारा एक के बाद एक जे छै से बयान आबि रहल छै। भऽ सकै छै एक बेर एक्सीडेंटल मानि लेलहुँ जे एक्सीडेंटली कोनो चीज निकलि गेलै, लेकिन चंद्रशेखर जी लगातार जे छै से टारगेट कऽ रहल छथिन एक के बाद एक, दोसर बेर, तेसर बेर। तऽ हमरा लगैए जे एहि तमाम चीज पर तेजस्वी जीके चुप्पी, नीतीश कुमार जीके चुप्पी कतहु ने कतहु जे छै से हुनका एहि लेल प्रोजेक्ट कयल जा रहल छनि जे अहाँके हम इएह टा दुआरे अनने छी आओर अहाँके ई काज अइ जे अहाँ मतलब स्लॉग ओवरमे दू चारिटा छक्का चौका मारि कऽ जे छै से माहौल बना दियौ। देखू, ई सब छथि वोटके सौदागर, और चाहे नीतीश जी छठ करत या तेजस्वी जी के बाबूजी मंदिर मंदिर घूमत, लेकिन हिंदू के केना बाँटि करके हिंदू के खत्म करल जाय एकर वो इंतजाम कयने छथि। ओ सोचै छथि कि हम फल्लाँके करि लेबै आ मियाँके जोड़ि लेबै तो हम फेर जीत जेबै, लेकिन जिस समय हिंदू के सौ टकरेतै तो हिंदू सनातन राम और परशुराम दोनों को पूजता है। एक तरफ जे छै से देख रहल छियै जे मुम्बईमे बैसार भऽ रहल छै आओर ओहिके तुरन्त बाद जे छै से चाहे ओ प्रियांक खड़गेके बयान होइन या फेर उदयनिधि स्टालिनके बयान होइन, ई बयान अबैत छै आओर ओकरा गठबंधनमे से केओ गोटा कंडेम नहि करै छै एहि चीजके। तऽ एकरा कोन हिसाबसँ देख रहल छी? कथी लए कंडेम करतै? ओकरा लागि रहलै हैं 12 दिन से 13 दिन भऽ गेलै। 12-13 दिनमे कहीं से हिन्दू प्रतिकार नहि केलकै। हुनका मालूम होबेके चाही ये प्रतिकार समय आने पर करै छै हिन्दू सनातन। और वो लाख चाहथिन कि हिन्दू के हम टुकड़ा टुकड़ा कऽ दिए जात पात में, ई बार नहि होतै। कारण चाहे मिथिलाके हिन्दू होय, सनातनी होय, चाहे अंगिकाके होय, चाहे भोजपुरीके होय, हिन्दू हिन्दू छै। जब ओकर स्व टकरेतै, टकराबि गेलै हँ, जब तो खत्म करै लए सोचि रहलो हँ, तऽ स्वाभाविक छै तोरो खत्म करै लए पॉलिटिकली सब लोग सोचि रहलै हँ। पछिला से पछिला बेर एकादश रुद्रमे अपना सबके बात भेल छल शिवरातिके दिन, आओर बात भेल छल जे सिमरिया घाटके लऽ कऽ किछु बात अपनेसँ पुछने रही। नमामि गंगेके तहत ओहिठाम घाट एकटा बनि गेलैए, किछु काज एखनो चलि रहल छै, तऽ ओकर उद्घाटन कहिया तक हेतै? भऽ जेतै उद्घाटन, किछु आओर भी बेहतर बनबैके इंतजाम कयल जा रहलै हँ, अगर ओ होइ जेतै तऽ आओर अच्छा हेतै। तऽ की लगैए 24मे जे छै से एन डी ए गठबन्धन इंडियाके मुकाबला करतै, या फेर जे 400 के पार अब की बार के अहाँ सब नारा दऽ रहल छी ओ सिर्फ नारा या शगुफा तक रहि जेतै? ने नारा रहतै ने शगुफा रहतै। अगर देशके बहुसंख्यकके साफ करै लए INDIA और बिहार के मुख्यमंत्री और लालू यादव सोच रहल छथिन, तऽ हुनकर मंशा पूरा नहि हेतै और हम 40 के 40 सीट पर दावेदारी जीत की ठोक रहे हैं। समय देबाक लेल बहुत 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 धन्यवाद। तऽ ई छलै है गिरिराज सिंह जे एक बेर कहलनि हेँ जे सनातनी जे छै से समयके सङ्ग अपन बात रखतै, अपन प्रतिकार करतै, जवाब देतै और 40 के 40 सीट जे छै से निश्चित रूपसँ एहिबेर बीजेपी बिहारमे जीत कऽ जेतै। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।